कोनो जरूरी नहि छै। लऽ जाइ छी मतलब बेटी के। ई बड़ दुख दर्द हम दै छियै, तखन ने बेटी के बियाह करके अपना घरे में रहि। तऽ एहि लेल बेटी के बियाह करी कि अहाँ ओकरा दुख कराइ छियै। एहि लेल एते हम कष्ट काटि कऽ, दुख काटि कऽ बेटी के बियाह शादी करी। भऽ गेलै। एकटा बात बुझि लिअ, हम लोग बाप नहि छी के सीता के जंगल में खोजऽ नहि गेलै। जो हमारा बेटी के लेल जे किछु करऽ पड़त से हम करब, हम वो बाप छी। चल बेटी, चल। हे करता चल। पहिले सबके सामान कहने छी जे खा जाओ, एकर बाद डेग बढ़ाओ। कोन सामान? गाड़ी, साइकिल, मोटरसाइकिल आ टीवी आ फ्रिज लेने आ जल्दी। एकर बाद बेटी बढ़ाओ। आइ अहाँके बेटा के देह में खून लागि गेलै, अहूँ के देह में खून लागि गेलै। बेटा जन्मैने छी जे बेटा के मोटरसाइकिल में सबके देह में खून अहाँ सब देखुआ हम लेने छी जे पूरा खेपा के पूरा नहीं करा और मंच के बच्चा से पूरा कहने छी और जे कहने छी से सब अहाँके ई कहने छी। कथी अहाँ देने और छियै? जकरा लग अहाँ दरवाजा पर पहिने आयल रही।